ई छै गांव के स्थिति और गांव के लोग केना त्रस्त छथिन। खास करके हम बात करबनि जे विधायक जी, सांसद जी के तऽ मुख्य रूप से कहबनि, कियाकि सबसे पहिले संसद में अहीं जाइ छियै पास करे ला जे हम बिहार के एना बना देलहुँ। बड़का बड़का अखबार पर अहीं के नाम छपैया जे बिहार के हम एतेक डेवलप केलहुँ, लेकिन जहन जमीनी स्तर पर अहाँ एबै तऽ जमीनी स्तर पर वार्ड मेंबर और मुखिया जी सब एतेक भ्रष्ट भऽ गेल छथिन जे अहाँ देख सकै छियै जे मात्र 100 मीटर के दूरी पर एतेक जंगल छै और मानि लिअ एहिमे से सांप निकल के कोनो महिला के काटि ले, कोनो बच्चा के काटि ले, कोनो स्थानीय लोग के काटि ले, एकर जवाबदेही आखिर के लेतै? तऽ बहुत चारि पंचायत के, ढाई पंचायत के जे जिन माने आइ तक एहन मुखिया नहि आयल छलै जेहन मुखिया अहाँके ई अइ। बरसात एहन घूरि कऽ तकै वाला मुखिया नहि कतौ, टूटि गेल, हाथ टूटि गेल। एहन मुखिया अइ। कौशल प्रवीण के पति के की नाम छै? की एकला एकला गाँव। एकला। हाँ, अपना के दबंग छथि। अच्छा। हाँ। गाँव में, अपना गाँव में दबंग छै। दबंग छथि। हाँ, अपना गाँव में टोटल गाँव में देखबै काम पोले पोल लाइट लागल छै, लेकिन पंचायत में अहाँ देख लियौ कहीं एकोटा स्ट्रीट लाइट छै? कहीं नहीं छै, लेकिन अपना गाँव में हर पोल में लागल छै। रखते गए हैं, कई बार आम सभा मीटिंग हुआ है, उसमें रखते गए, उसके बाद में भी कोई सुनवाई उसने नहीं किए। कुछ नहीं। इस बार हम लोग झंडा उत्तोलन में गए थे तो सबसे पहले दस्तखतें कराना स्टार्ट किए। अमीन साहब ही थे। हम कहे कोई कीमत पर नहीं करेंगे, तो केवल दस्तखतें कराओगे कि रोडो सड़क को देखोगे? इस मुद्दा पर हमने दस्तखत नहीं किया। अरे। जे मुखिया जी और इंजीनियर साहब एतेक होशियार केना भऽ गेलै जे जनता के पैसा के एना काटि लै छै? मात्र 100 मीटर में लगभग अहाँके 10 लाख रुपया अपना जेबी में राखि लेलियै। ओ ओतबो नहि लगता, ओहिसँ कमे लगता, लेकिन ई 10 लाख रुपया अपना जेबी में राखि लेलियै, ई जनता आम जन के पैसा। और बात करब जे अहाँ देख सकै छियै जे ई जे रोड छै, ई रोड अहाँके पूरा अगर हम देखाबी तऽ ई जंगले टा छै। मुख्य रोड, मुख्य जे सड़क छै अहाँके, तकरो स्थिति सएह छै। अखन हम मधुबनी अनुमंडल के केथाही पंचायत के परसा गांव वार्ड नंबर 13 में छी और बता दिए परसा गांव के ई स्थिति छै। हम अहाँके देखायब किछु पिछला काज के सेहो देखायब और किछु नवका काज पर सेहो बात करब। अतः हमरा साथ जे अखन देख रहल छै, ई ग्रामीण सब छथिन और हिनकर एकटा कतौ ने कतौ आक्रोश छै जे कि हम बतायब। नमस्कार, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज मिथिला, हम छी अहाँके साथ शक्ति। अखन हम परसा गांव में छी और ई विजुअल पर अहाँ देखैत हेबै जे ई रोड जे छै, ई रोड करीब अहाँके लगभग हमरा बुझाइए जे मुश्किल से 800 से 900 मीटर लेंथ के ई रोड हेतै। मात्र 800 से 900 मीटर के लंबाई के ई रोड छै, लेकिन एतऽ के तेजस्वी कही तऽ ठेकेदार साहब, इंजीनियर साहब, हुनका कनि सहयोगी के आगे था, तेजस्वी इंजीनियर साहब अपन केना जेब भरै छथिन से चीज हम अहाँके देखायब। और आइ के ई बात नहि छै, ई कही तऽ एतऽ करीब 5 साल से पहले से ही एहने स्थिति छै। हम अहाँके विजुअल पर देखाबऽ चाहब जे ई पूरा जंगल भऽ गेल छै। ई एतऽ से लऽ के करीब अहाँके मात्र 100 मीटर के ई जे छै से दूरी पर मेन रोड छै जे अहाँके परसा से केथाही गोसाई भूमि तक जाइ छै और ई वाला मेन रोड जे छै से अहाँके खूब चलती छै, जाहिमे कोनो ब्लॉक अगर कही तऽ राजनगर ब्लॉक तक जाइ छै। ई रोड के स्थिति छै। की कहऽ चाहबै सर? देखू, ई जे हमरा सबके रोड अछि से उम्हर कोइलख जे रोड जाइ छै, सड़क की पक्की सड़क, ताहिमे राम दिनेश सिंह के घर से लऽ कऽ आ एहिठाम मृत्युंजय सिंह के घर तक मुखिया छलथि हमरा सबके ज्योति झा। आइ से 5 साल पूर्व हुनका समय में तऽ ढलाई कार्यक्रम भेल आ एहि मृत्युंजय सिंह के घर से लऽ कऽ आ सागर सिंह के घर तक जे रोड ब्लॉक तक जाइ छै, ओहि रोड में मात्र 100 125 मीटर छोड़ि कऽ ढलाई नहि भेलै। अच्छा। एकर 5 स्थिति साल देख पहले जे ई बनलै, 5 साल पहले जे ई बनलै, तेकर चौड़ाई कतेक हेतै और ई केना बनलै? एहि पर ई तऽ पहिले मानि लिअ अपन 12 फीट छै। 12 फीट 12 छलै। फीट चौड़ाई छै। एहि पर अहाँ सब पहले पहल केलिए तकर बाद बनलै कि तकर बाद बनलै। अच्छा, अपने तकर बाद बनलै। ऑटोमेटिक मतलब ऑटोमेटिक मुखिया नहि जी के बनलै। कोनो ध्यान नहि, नहि। अहाँ सबके पहल हमरा सबके पहल भेलै, बहुत पहल। माने बुझू ने, भारत आजाद भेल 1947 में, ओकर बाद एहि टोल में दूटा रोड छै। एहि रोड के एकटा लिंक रोड छै, कोनो ध्यान नहि दै छलै। कते पंचवर्ष योजना बीत गेलै। तकर बाद ज्योति झा जखन टर्म एलनि तऽ हुनका एहिठाम सबके जनता सब जे छै से पहल केलखिन। तकर बाद ओहो जे रोड बनेलथि से 90% बनेलै, 10% ई जे रोड छै 100 125 मीटर जे कि ब्लॉक में जाइ छै से ई रोड टा के नहि बनलै। आब स्थिति देखियौ कि राति के एहि बाटे महिला या पुरुष कोई नहि जा सकैया। कखन साँप काटि लेतै, की काटि लेतै, केहन जंगल भऽ गेल छै, कोनो गाड़ी घोड़ा नहि जा सकैया। आब ई 90% जे बनलै ओ बुझू अधूरे छै 10% के चलते। चलू, हम सहयोगी के कहबनि कनिक और नजदीक एता और हम अहाँके पूरा जंगल देखाइए दी, कियाकि ई जे रोड छै वास्तव में एहि गाँव में लगभग अहाँके करीब 50-100 घर आबादी के ई गाँव छै और एहि गाँव में अहाँके करीब 100 घर के महिला पुरुष जे बाहर निकले छथिन, ई अहाँके कहल जाइत ई मुख्य रोड भेलै। ई मुख्य रोड के स्थिति छै। और खास करके अतुका अगर बात करी जे अहाँके हाँ, ई अहाँके अतुका मुखिया जी के अखन तक नजर नहि छनि। अच्छा, नया वाला जे मुखिया जी एलखिन चाचा जी, गगन सर कनि के मारे कौशल प्रवीण छथि, हुनकर नाम छनि। कौशल प्रवीण। हाँ, लेकिन आइ तक एहि सब विषय पर घुमियो के हम नहि लोग एला। बार बार उसको रखते गए हैं, कई बार आम सभा मीटिंग हुआ है, उसमें रखते गए, उसके बाद में भी कोई सुनवाई उसने नहीं किए। कुछ नहीं। इस बार हम लोग झंडा उत्तोलन में गए थे तो सबसे पहले दस्तखतें कराना स्टार्ट किए। अमीन साहब ही थे, हम कहे कोई कीमत पर नहीं करेंगे, तो केवल दस्तखतें कराओगे कि रोडों सड़क को देखोगे। इस मुद्दा पर हमने दस्तखत नहीं किया। अरे मुखिया जी होते हैं, मान लीजिए प्रमुख हुए पंचायत के, कम से कम दुख सुख में होना चाहिए, आना चाहिए, देखना चाहिए कि यहाँ कहाँ क्या कमी है नहीं है, कहीं कुछ नहीं। आजादी के बाद में रोड में कुछ नहीं हुआ है, अभी तक ऐसे ही पड़ा हुआ है। यहाँ इधर पिछला जितना मुखिया हुए सब टाइम में प्रपोजल गया, नापी दुखी हुई, गताल खत्ता में चला गया, आज तक नहीं बन पाया। और बता दिया जे हमरा जेना लागि रहल है गांव के स्थिति देख के, ई रोड जे छै से कि अपन निजी जमीन दऽ के रोड पास करबेने हथिन और कहने हथिन जे हमरा बना दिया। ई सरकारी जमीन। सरकारी जमीन। अच्छा, सरकारी जमीन दऽ के, मानि लिअ सरकारिये जमीन पर रोड बनलै तऽ ई 100 मीटर के ई जे दूरी छै, ई 100 मीटर के स्थिति हम कहबनि कनिक अगर घुमि के अहाँ देखा देबै। ई देख सकै छै जे पूरा स्थिति केहन छै जंगल के। एहिमे पुराना दोनों में रास्ता छै। अच्छा, नया नया और पुराना दुनू दोनों नक्शा। रास्ता छै, दोनों में रास्ता छै। नया और पुराना दुनू नक्शा में ई रास्ता छै और देख सकै छै स्थिति। सबसे पहिने तऽ हम आग्रह करबनि, रास्ता छै, खतियानो रास्ता छै, नौका पुराना दुनू। अच्छा, खतियानी रास्ता छै। सबसे पहिने तऽ हम आग्रह करबनि जे एतुका विधायक जी और सांसद जी जे कहै छथिन जे बिहार के गली गली में रोड बनवा देलियै, कनि गाँवो में आबि के एक बेर घुमि लेल करियौ। और देख सकै छै जे गाँव के स्थिति छै और एतुका जे विधायको लग में रखलियनि तऽ विधायक कहला ई पगडंडी के रास्ता के पंचायतो स्तर से हेतै, हमरा सब नमहर रास्ता के मानि लिअ जे आवंटन दै छियै। तऽ पंचायत स्तर से जे हेतै तऽ मुखिया जी पर के दबाव डालतै? हम अहाँ अहाँ कहै छियै तऽ मुखिया जी बात नहि मानै छै, तऽ विधायक तऽ एकदम नहि सुनि रहल छै बात। ओ ओकरा छुट्टिए नहि छै जे पंचायत में घुमि कऽ रोड देखतै कि चाहे प्रपोजल देतै। ई एखन तक नहि कऽ सकल आ नहि कऽ नल सकल। जल जे बनलै, एक मिनट मुखिया। लए नहि चललै नल जल, पूरा गाम तो पूरा पड़ल छै, पड़ल छै। एको मिनट लए नहि नल चललै। जल में से एक बूंद पानी नहीं निकलले आइ तक, सोझे गाड़ल गेलै रुपैया कमीशन अपन अपन लऽ कऽ सब जे दुनियादारी मुखिया मुखिया मानि लिअ जे ओ कर्मचारी जे जे छलाह से सब अपन अपन बांटि लेला आ हमरा सबके एक चुआ पानी नहि निकलि रहल। के नेता सबके नहि जेना स्टेचू बना कऽ सब कोई ओतऽ एला, माला चढ़ेला, सब किछु केला, सएह हमरा सबके ओ दऽ देला हा, बुझलहुँ? आ हमरा सब सुबह शाम ओकरा माला चढ़बै छी, देखै छी, देख कऽ संतुष्टि करै छी। एक बूंद जल नहि हमरा सबके कतौ घर में गेल आ कहीं किछु नहि, माने किछु नहि बुझलियै जे जल नल लगलै या नहि लगलै। हर ट्यूबवेल के ट्यूबवेल सब फेल छै, पानि नहि ट्यूबवेल से निकलि रहल छै, तब ई हाल छै जंगल के। हाँ, और ई सब बढ़िकऽ की कहब हमसब? 22 लाख के योजना छलै, 22 लाख रुपया अपना में बंदर बांट कऽ लेलक, हमरा सब एकठो पानिओ पिए प्राप्त। आ देख सकै छै। मुख्यमंत्री नीतीश कुमार जी के 7टा निश्चय छै, ओहि 7 निश्चय में एकटा इहो निश्चय छै, दृढ़ निश्चय जे हर घर जल और नल हो जाएगा। ठीक है, मुख्यमंत्री का है प्लान है, जिलाधिकारी उसको देखेंगे। जिलाधिकारी अरविंद कुमार वर्मा थे, उन्हीं के पीरियड में यहाँ जल नल का टंकी लगा और टंकी वैसे ही बना है, आज तक किसी के घर में पूछ लीजिए एक बूंद भी नहीं गया है, एक बूंद भी किसी का नहीं। स्टार्टिंग फटनाइ शुरू भेलै सोने। ओकरो कवर कर लिअ। अब देख सकै छियै जे ई छै गांव के स्थिति और गांव के लोग केना त्रस्त छथिन। खास करके हम बात करबनि जे विधायक जी सांसद जी के तऽ मुख्य रूप से कहबनि, कियाकि सबसे पहिले संसद में अहीं जाइ छियै पास करे लए जे हम बिहार के एना बना देलहुँ, बड़का बड़का अखबार पर अहीं के नाम छपैया जे बिहार के हम एतेक डेवलप केलहुँ, लेकिन जहन जमीनी स्तर पर अहाँ एबै तऽ जमीनी स्तर पर वार्ड मेंबर और मुखिया जी सब एतेक भ्रष्ट भऽ गेल छथिन। जहाँ देख सकै छियै जे मात्र 100 मीटर के दूरी पर एतेक जंगल छै और मानि लिअ एहिमे से सांप निकल के कोनो महिला के काटि ले, कोनो बच्चा के काटि ले, कोनो स्थानीय लोग के काटि ले, एकर जवाबदेही आखिर के लेतै? तऽ बहुत तरह सेहो नापी करवेला, विधायक सेहो नापी करवेला, सबटा प्रपोजल चलि गेलै जहन कतौ किछु नहि भेलै। जिलो परिषद के नापी गेलै रोड के प्रपोजल गेलै, जिला परिषद के रोड। ओहो नहि बना हम विधायक। हम आइ से कुछ दिन पहले अरविंद कुमार वर्मा जी के ईमेल के थ्रू सूचना देलियनि आ सारा फोटो हुनका देलियनि। अरविंद कुमार वर्मा चलि गेलथि। अखन जे डीएम साहब छथिन आनंद शर्मा जी, ओना तऽ बहुत ही नीक डीएम साहब छथि, खूब एक्टिव लोक छथि, I T engineer नौकरी छोड़ि कऽ एलथि हेँ। सौभाग्य छी कि हमरा जिला के ओ डीएम छथि, हुनका लग एहि समस्या के उजागर करू जे 100 मीटर रोड नहि बनल है, जल नल जे छै से ओहिना बनि कऽ सरकार के वेस्टेज ऑफ मनी छै, फालतू बनल के जन जनता के फायदा नहि भेलै। हमरा जिला प्रशासन पर पूरा विश्वास है और अहाँके हम कहि दिअ ऑन कैमरा जे रोड निश्चित रूप से पास हेतै और जिला प्रशासन पर पूरा विश्वास है, कियाकि हमरा सबके जतेक मुद्दा उठै छै वएह सब काज करै छथिन। हमसब तऽ उठबै छियै, लेकिन हम सबसे पहिने एक बेर और कहऽ चाहब जे मुखिया जी और इंजीनियर साहब एतेक होशियार केना भऽ गेलै जे जनता के पैसा के एना काटि लै छै? मात्र 100 मीटर में लगभग अहाँके 10 लाख रुपया अपना जेबी में राखि लेलियै, ओ ओतबो नहि लगता, ओहिसँ कमे लगता, लेकिन ई 10 लाख रुपया अपना जेबी में राखि लेलियै, ई जनता आम जन के पैसा। और बात करल जाइए, अहाँ देख सकै छियै जे ई जे रोड छै, ई रोड अहाँके पूरा अगर हम देखाबी तऽ जंगले टा छै। मुख्य रोड, मुख्य जे सड़क छै अहाँके, तकरो स्थिति सएह छै। ओ जे कहबै से बहुत नीक छै, से बहुत नीक नहि छै, लेकिन एहि सड़क के स्थिति देख सकै छियै जे एतऽ लोक केना जेथिन, केना लोक के अथी करथिन। इहो रोड, ई मुख्य सड़क छै और ई मुख्य सड़क के स्थिति सेहो आगे एहिना छै। तऽ हम सबसे पहिने आग्रह करबनि जिला प्रशासन से और खास करके स्थानीय प्रतिनिधि मुखिया जी से जे एहि पर पहल कऽ के निश्चित रूप से एहिके बनबै के प्रयास करियौ। के तरफ से हो कनि घुमा दिअ, एहि दुआरे अहूँ आउ ने आगे। परसू एहन स्थिति रहे मोहल्ला में गली गली जे हर एक एहिमे पोल पे। आदमी डैमेज भऽ जेतै। बरसात लोग बिना लाइट के ओ महिला के लऽ कऽ देख लियौ, रास्ता के ई स्थिति छै जे मने पैर टूटि जेतै, गाड़ी फँसि गेलै। एहिठाम मोटरसाइकिल एहिठाम मोटरसाइकिल में सुतल रहे, सुतल रहे। आब ओ केकरा दबोते ओते राति में? ओ सुखाड़ केना के कोई केना बच्चा केना जाइत केना रहे, हैया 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 के गिर पड़ला, हैया देखै छियै गिर पड़ला। दू आदमी रहे, गिर पड़ला, कुशो हुनकर गिर गेलै। एहि तरहक स्थिति छै रोड के। चाचा, अहाँ सबके उम्र लगभग कतेक भेलै? अरे बा, हमरा तऽ 75 76 वर्ष भऽ रहल अछि। 75 76 साल में लगभग क्या टा मुखिया के देखने हेबै? बाल मुखिया तऽ बहुत देखलियै। अखन तक ई रोड के मान लिअ, ई रोड आइ से तऽ नहि छै, जेनाकि चाचा जी कहले जे खतियानी सरकारी छै। हाँ, सरकारी। ई रोड तऽ कहिया पहले बनि जेबाक चाही? जमाना पहिले बनि जैतै, लेकिन एखन तक नहि। दुर्भाग्य छै। आइ तक खरंजा दुर्भाग्य भेलै छै। यौ सर, आइ तक खरंजा नहि भेलै एकर। आ जरनो उधार केकरा कहै छै से हमसब किछु ओकरा कुछ देखबो नहि केलियै। आजादी भेलै, आजादी के बाद में मुसहरी कोई भी टोल नहीं छै, कोई भी टोल एहन नहीं छै जाहिमे रोड नहीं बनल छै। अहाँ ई रोड देख लिअ, और छै रोड, जाके देख लिअ। स्थान लग से गेलै पूरा देख लिअ, पूरा देख। महादेव स्थान लग से कताई मेन रोड में मिले के बाद है मेन रास्ता छै, आ एकटा ओहि मोहल्ला के एहि मोहल्ला के जोड़े छै लिंक रोड छै, बुझलियै? एकटा ई जे एतबा बाकी छै, बाकी जाओ पूरा पंचायत गली गली काम भऽ गेल। गली गली काम। चलू, जहन पंचायत निरीक्षण के काज चलि रहल छै। के टोल में सबसे भूतपूर्व सैनिक छथि आ हिनकर उम्र 83 इयर्स छै प्लस। आब ई बुझू जे कतेक मुखिया के देखने हेथिन आइ तक। ई सब सेकेंड जे ओल्डेस्ट छथि से ई छथिन, चाचा जी छथिन, जे कहले जे सरकारी रास्ता छै, खतियानी छै। आइ तक कतेक मुखिया के ई सब कतेक संघर्ष केलखिन, आइ तक कोनो सफल नहि भेलै। ई सब उम्रदार लोक छथि। हम सब तऽ हमरा सबके उम्र 50 साल भेल, हम सब एहि पर खेलाइ कुदाइ छलहुँ। देखियौ की चाचा जी, अखन जे अहाँके कौशर प्रवीण के खातून जे कौशन कौशर प्रवीण, कौशर प्रवीण मुखिया छथि, हुनका अहाँ सब ई प्रपोजल नया में देलियै एहि बीच में? कई बार आम सभा में देलियै, माने 26 जनवरी 15 अगस्त के जे होइ छलै, ओहू में हमरा सब सवाल उठौलहुँ हेँ। सभा जे होइ छलै ओहो में प्रपोजल रखै छलहुँ हम सब ओहिमे लिख लै छलियै। मुखिया महिला, सरपंच महिला। हम अहाँके सामने में ऑन कैमरा अखन मुखिया जी से सेहो बात करब। मुखिया जी के कनि फोन करू ने। हमरा लग नंबर नहीं है, नंबर नंबर अहाँके। मुखिया जी तऽ महिला छथिन, सरपंच महिला, हुनकर पति? हँ, पति छथिन। कियाकि काज तऽ उएह करैत हेता। हम करै छथिन, इएह तऽ दुर्भाग्य छै, मुखिया महिला आ पति जे छै से हँ, ओ बिहार में इएह चीज छै। हँ। देने छियै, फिर भी कनि एक रत्ती आबि कऽ मलहमो जे ओ लगेता से तऽ घुमि कऽ आबि नहि जायत, ई तऽ देखते छियै। नहि नहि, दुर्भाग्य छै पंचायत के, झाइ पंचायत के जे जिन माने आइ तक एहन मुखिया नहि आयल छलै जेहन मुखिया अहाँके ई अइ। बरसात एहन घूरि कऽ तके वाला मुखिया नहि कतौ गेल, हाथ टूटि गेल। एहन मुखिया अइ। कौशर प्रवीण के पति के की नाम छै? आब की एकला एकला गाँव। एक लाख। हँ, अपना के दमंग छथि। अच्छा। हँ, गाँव में अपना गाँव में दबंग छै? दबंग छथि। अपना गाँव में, टोटल गाँव में देखबै काम पोले पोल लाइट लागल छै, लेकिन पंचायत में अहाँ देख लियौ, कहीं एकोटा स्ट्रीट लाइट छै? देखियौ। कहीं नहि छै, लेकिन अपना गाँव में हर पोल में लागल छै, हर 35 फीट पर। कोनो स्ट्रीट लाइट नहि छै, देखियौ। हँ, देख लियौ, छै कतौ? दुर्भाग्य छै जे अगर हम कहिए पंचायत के दुर्भाग्य, पंचायत के छै जे एहि तरहक मुखिया आ सरपंच मिलल छै। अगर हम कही तऽ एकटा प्रतिनिधि जहन एहन तरहक विचार रखथिन तऽ जेनाकि कहि रहल छै जे अपना गाँव में पूरा लगा देने छथिन, इम्हर सही बात छै, तऽ ई सब नहि हेबाक चाही। और देख सकै छियै, हमरा तऽ सही में हमरो नहि देखाई दिया कतौ। हम कहबनि सहयोगी के कनि देखा देथिन पोल सब। ई तीनटा पोल इम्हरो छै, या इहो साइड पोल छै, और यहाँ के चौमुहानी छै, एतऽ लागल छै, और एतेक जंगल छै, इम्हरो सबमे नहि लागल छै। तऽ हम हुनको से विशेष कहबनि जे एक बेर कनिक आमो लोक के देख लियौ, अपन गाँव तऽ छैहे। एगो लगेबो केलक तऽ ओकरा 6 महीना नहि चललै, ओ बंद भऽ गेलियै। ओहि कोना पर ओकरा देखै छियै लागल छै। विभाग पोल नव गाड़ि के गेलै, तीन चारिटा पोल में तारो आइ तक नहि लगलै ओहिना जी पर। पोलो बिजली लागि गेलै, पुरना खुट्टा छोड़ि देने छै, ओ खेने छै, ओ ककरो घर पर गिर पड़तै, नुकसान हेतै, काटि कऽ लऽ जेतै ने, सेहो नहि लऽ जाइ छै। चलू हम अहाँके विभिन्न पंचायत के देखाबैत आबै छी। अखन हम केथाही के परसा गांव वार्ड नंबर 13 में छलहुँ और 13 के ई समस्या देखेलहुँ है। और अहाँ सबसे प्रमुख समस्या तऽ छै ई सड़क के। ई सड़क वास्तव में अगर हम देखी तऽ ई सड़क कखनो भी दुर्घटना के एकटा बहुत बड़ा अथी दऽ सकै छै। तऽ देख सकै छै अगर केओ महिला हथिन अचानक से सांप काटि ले, कोनो तरह के अगर घटना घटि जेतै ओकर जिम्मेदार के? तब विशेष हम चाहब जे वीडियो के अधिक से अधिक शेयर कऽ देबै। अहाँ देख रहल छलहुँ एटीएम न्यूज मिथिला, हम छी अहाँके साथ शक्ति।